विपत्ति पड़ि गेल, हमरा माँ हेर लेलक, हमसब तऽ कनबे करब, रोबे करब। आओर कोनो बात जे करैत रहै छी तऽ ओ सुल्फा सपना छै, हुलकी मारैत रहै अछि। आइ गाली पढ़लक हन, की कहलक हन, एकटा खून लेलियो, एकटा खून आओर लेबू। से किएक लेतै एकटा खून? पहिले हुनका कहि देबनि जे पहिले नहि, हुनका नहि, एक सेकंड, नहि नहि, हुनका हुनका कहि देबनि जे पहिले एकटा खून, पहिले एकटा खून कही माय बापके पचा ले, ताहिके बाद दोसर खून। हमरा जे खूनके बदला हमरा खून चाही। हम समाज पर रहि गेलहुँ, समाज नहि लोक किछु निर्णय केलक तब हम ऊपर पहुँचलहुँ। आब ऊपरसँ हमरा ऑर्डर किछु अबै अछि, ऊपरसँ जे कहतै हमरा तू खून ले तऽ हम खून लऽ लेबै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब लगातार कोशिश करै छी जे किछु सार्थक संवाद संप्रेषित करी, मुदा जाहि तरहक मनस्थिति लोकके भऽ गेल छै वा मधुबनी, दरभंगा या मिथिलाके विभिन्न जगह जे छै ओहिमे जाहि तरहक लोकक मोन मस्तिष्क या चाहे ओ आम आदमी होइ या अपराधीके, ओ जाहि तरहें जे छै से लोक छुट्टा आपराधिक प्रवृत्तिके भेल जाइत छै, तकरा बाद बहुत रास एहन चीज सामने अबैत छै जे हमरा सब एको सप्ताह कमसँ कम सार्थक खबरिके सम्प्रेषण नहि कऽ पबैत छी। हर दिन हमरा सबके ऑन एवरेज अगर हमसब दिनके बात करी, अपन बात करी, तऽ कमसँ कम 15 से 20 टा हमरा सबके फोन अबैत अछि जे जमीनी हमरा विवाद अइ, हमरा भायसँ विवाद अइ, हमरा फल्लाँसँ विवाद अइ, हमरा ठिमकानासँ विवाद अइ, ओ आबिकऽ हल निकालि देल जाय। तऽ जँ जमीनी विवादके निपटारा मीडिया करऽ लगै तऽ हमरा लगैए ई कोनो मीडियाके लेल, सिर्फ हमरे सबटाके लेल नहि, ई कोनो मीडियाके लेल मुश्किल भऽ जेतै। और मीडिया दुधारी तलवार छै, जे अगर अहाँके सङ्गे काज करू तऽ अहाँके हित, और अहाँके अगर ऐना देखा देलहुँ जे नहि ई जमीनी विवाद सी ओ के छै या पुलिस प्रशासनके छै, ओम्हर जाकऽ सम्पर्क करू, तऽ ओहिठाम भेलै सीधे सीधे दुश्मनी मोल लेनाइ। अस्तु, ओएह घटनामे सँ जखन किछु एहन घटना निकलि कऽ अबै छै जाहिठाम जान मालक क्षति होइ छै, ताहिठाम मीडियाके पहुँचऽ पड़ै छै, चाहे हम रही या केओ आओर। हमरा सब एखन बलाटमे छी, राजनगर प्रखण्डके राघोपुर बलाटके ई बलाट छै, और एहि बलाटके ई बीच टोलमे एकटा ई टाट लगबैके दुआरे आइसँ 4-5 दिन पहिले झगड़ा भेल छलैए, और ओहिमे एकटा महिलाके मारल जाइत छनि, हुनका माथमे खंती गाड़ि देल जाइ छनि और तकरा बाद ओहि महिलाके मृत्यु भऽ जाइत छनि। एहि टाटके उम्र जे छै, ई खरही, करची और बत्तीसँ बनायल एहि टाट, एकर उम्र 1 सालके होइत छै। एहि दुआरे जे बहुत छोटसँ, बहुत बच्चेसँ जे छै से ई टाट हमरा सब लगबैत एलहुँ हेँ, एहि टाटके विषयमे बहुत किछु जानकारी रखै छी। तऽ जकर एहि टाटके उम्र, जकर एहि टाटके आयु 1 सालके छै, जमीन एहि बीचमे देखै छियै, देख सकै छियै जे एकटा गली आगाँ गेलैए, और जे पक्षमे घटना भेलैए ओहि पक्षके कथन छनि जे हिनकर जमीन एक धाप जे छै से दोसर जिनका द्वारा ई घटनाके अंजाम देल गेलैए तिनकामे निकलैत छनि। हम मानि लेलहुँ दुनू बात जे हिनकर जमीन ओहि कात निकलैत होइन वा हुनकर जमीन एहि कात निकलैत होइन, लेकिन ई एतेक बड़का विषय नहि छै, ई एतेक बड़का चीज नहि छलै जे एकरा लेल चाहे ककरो जमीन ककरोमे निकलैत होइ तऽ एहि एकटा टाट लगबैके दुआरे एक आदमीके हत्या कऽ देल जाय, ओहो एहि रूपेँ कऽ देल जाय माथमे खंती गाड़ि कऽ 4 गोटा 5 गोटा मिलि कऽ एकटा महिलाके मारल जाय, पीटल जाय, आओर कतेको बेर जे छै से एहन तरहक चीज भेलैए। तऽ ई जे आपराधिक प्रवृत्ति लोकमे भेल जाइ छै, जे सहन शक्ति जे छै जे लोकमे विलोपित भेल जा रहल छै, ई कतहु ने कतहु ई एकटा समाजके विचित्र दिशामे या विकृत मानसिकताके जे छै से परिचय दऽ रहल छै। जे एहि घरके मुखिया छथि, जे जिनकर पत्नीके निधन भेलनि हेँ, ओ हमरा सङ्गे छथि। की नाम अइ अहाँके? महेंद्र मंडल। महेंद्र मंडल। महेंद्र जी, की घटना छै? अहाँ एहि घटना जाहि दिन भेलै ताहि दिन एहिठाम रही या कतहु बाहर छलहुँ? बाहर छलहुँ, बाहर, दिल्ली। दिल्लीमे छलहुँ। दिल्लीमे छलहुँ। की छै ई जमीन, ई टाट लगबै दुआरे ई हत्या भऽ जाइ छै, की की केना ई? ई बलजोरी, जब हम सब रहै छी घर पर तब एक बेर चुइ शब्द नहि बजै अछि, आ जहाँ हम चलि गेलहुँ कि हमरा परिवारके साथे लड़ाइ झगड़, लाठी लाठाबिल करऽ लगै अछि, बलगर देखबऽ लगै छै। हम घर पर छलहुँ तऽ एक बेर नहि लगबऽके लेल चुइ साबत बजल, सब किछु ओरिया कऽ रखने छल हमरासँ पहिले, हमरा सामनेमे। हम चलि गेलहुँ तकर बाद बुझलकै ओकरा तऽ आब कोइ छै नहि समांग, आब ओकरा मौत कैये दी। अहाँ अहाँ जेना कहलहुँ हेँ जे ई कए बेरके घटना छलैए? हाँ, तऽ 3 बेर घटना भेलैए। तीनू बेर सब सरपञ्च सब आबिके कहलकै जे महेंद्र घरो बनेलकै, सरपञ्च सब आबिके कहने रहै जे जमीन महेंद्रके छियै, तू एहि जमीन छोड़िके तू घर बना सकै। तब ओ बलजोरी बलजोरी बान्हि लेलकै। एकरा कोनो अमीनसँ नापी तापी करबे ने? नापी, हाँ, नापी कए बेर भेल छै, नापी कए बेर भेल छै। ई बगलोवला छथि, ओहो कहलकै जे जमीन महेंद्रके पड़ै छै एहि सामनेसँ, कहलकै नहि हमर पड़ैए। तऽ हम बाहरेमे रही तबो हमरा शरीर परिवारके ई सर फोड़ि देने रहए, ओहिमे तकर बाद हम साल भरिके बाद एलहुँ, फेर परिवारके देखलहुँ तऽ फेर नापी केलहुँ तऽ फेर हमर जमीन ओतऽ हम कहलियै देख निकललै फेर जमीन आ तब बलजोरी। तऽ आब घर आब बनि लेलकै कोनो बात नहि, जब टूटतै तऽ बादमे हम अपन लऽ लेब। एहि घटनाके जे ई जे एक सेकेंड ई जे घटना भेलै, अहाँ कहलहुँ जे कए बेर मारि पीट भेलैए, तऽ एहिसँ पहिले केओ आओर मुखिया छलाह, एखन केओ आओर मुखिया बनला, सरपञ्च केओ आओर छलाह, एखन केओ नवका सरपञ्च बनला, तऽ पुरनका मुखिया सरपञ्च या नवका मुखिया सरपञ्च जे छथि तिनका सबके जाकऽ कहने छलियनि जे एहन एहन तरहक बात हमरा परेशान कयल जा रहल अइ? तऽ ओहिसँ पहिले तऽ परेशानी तऽ समाप्त भऽ गेल रहै, कोनो विभेद नहि रहै। हाँ, जब विभेद फेर टार जे पुरना गेलै, टूटि गेलै, तऽ धीरे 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 माटि भरैत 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 हमर ई जे पूरा एकटा घर रहै, ई जगह पूरा ई जगह घर रहै, ई घर हम घुसका लेलियै आगू, पूरा हमर घर रहै। तऽ हम कहलियै एम्हरसँ हम रास्ता बंद कर लेगा, दू भाई छी तऽ एम्हरसँ भाई बान्हि लेगा तऽ हमारा रास्ता बंद हो जाएगा, एक भाईके हमारा रास्ता एम्हर रहत, एक भाईके रास्ता एम्हर रहत। तऽ ताहि चलते हम अपन रास्ता निकालने रही ई घर घुसकाके। तऽ आब घर घुसका लेलियै तऽ कहलकै आब ना हमर जी, तऽ सब कहलकै तोहर केना महेन्द्र घर घुसकालकै अपन रास्ता निकाललकै तऽ ओकर छियै जमीन कि तोहर केना भऽ गेलौ? तोहर भेलौ तऽ तूहू नापी करा, ओ अपन नापी करेलकै तूहू अपन करा, तऽ हम किया नापी करा? तऽ ओ नापी करबऽ नहि चाहलै एको बेर। तऽ एम्हरका जे मुखिया सरपञ्च सब तिनका सबके जाकऽ कहलियनि जे एहन एहन तरहक बात भेलैए, ओ सब हुनका सबके केहन सहयोग रहलनि हेँ? मुखिया सरपञ्चके कोइ सहयोग नहि, घुरिओके नहि लैत, जे अपने नहि छथि घरपर, हिनका एक छोटका बच्चा छनि, हिनको लऽ जा, हिनकोसँ हम किछु पूछी नहि, कोइ नहि एलथि। हम फोन केलियनि तऽ सरपञ्च जीके पटनासँ, यौ सरपञ्च जी हम तऽ घरपर नहि छलहुँ, हम बाहरमे छलहुँ, हम पटना एलहुँ परिवारके साथ, परिवारके पास हॉस्पिटलेसँ पटनामे रुकि गेलहुँ, तऽ कनि हमरा एफ I R सुनि लिअ, हम नहि आबि सकलहुँ, तऽ हमरा फोनेके अहाँ सुनि लिअ ने, अहाँ एहि जग जाके कनि सुलझाउ, हमर एफ I R करू अहाँ। तऽ हम दिल्लीमे छी। मुखियाके केहन रोल छलनि? मुखिया जीके कहलियनि, हम जाहि दिना बॉडी लऽ कऽ एलहुँ, ई बेर हम एलहुँ एहिसँ कनि आओर रहिके एलहुँ, फेर मुखिया जी हमरा भेटलथि, गेलियनि 10 आदमीके कहै लेल जे केना की करबऽ तकर राय चाय करऽ, नहि तऽ हम बॉडी रोडपर राखब। तऽ कहलकै नहि, ताबे दरोगा बड़ा बाबूसँ फेर बात केलहुँ तऽ बड़ा बाबू कहलकै जला लिअ, बड़ा बाबू जला लिअ। पुलिसके केहन सहयोग रहल एखन तक? पुलिसके हमरा सही सहयोग मिलल, पुलिसके मे एखन कोनो दिक्कत नहि अछि। हमरा दिक्कत एकेटा मुखिया सरपञ्च आ समाजसँ दिक्कत अछि, जे समाज कोनो निराकरण नहि कऽ रहल अछि। पुलिसके हमरा सबके दिक्कत नहि अछि, थानासँ हमरा जेना कहलियनि ओ हमर कार्रवाइ करै छै काम। कए गोटाके नामजद केलियै अहाँ सब? 6 आदमीके। हिनकर एकटा बड़का बचबा छनि तऽ ओ नहि छलै तऽ हिनकर नाम हम ओहिमे नहि देलियनि, नहि देलियनि। बड़ा बाबू कहलथि अपना जायज पर तू छह, नहि छै गाँवमे ओकर नाम नहि देलक तऽ ओ अपना जायज पर छह, बाँकी जतेक आदमी मारलकै ओकर नाम हम डारि केलियै। गिरफ्तारियो भेलैए? गिरफ्तार 2 आदमी। हाँ, आओर 4 गोटा जे छै से एतहिए छथि या फरार छै? एखन 2 आदमी कनि सियानी छै, 2 नाबालग छै। बड़ा बाबू कहलथि तऽ हमरा 2 नाबालग छै, हम कहलियै बड़ा बाबू 2 नाबालग छै ताहि लेल कोनो बात नहि छै, ओहि 4के लऽ चलू, 2 नाबालग छै छोटा छोटा। समाज अहाँके केओ गोटा नहि एलथि एहिठाम? नहि, समाज नहि, समाज तऽ किछु नहि, समाजके जे बड़ बढ़िआँ, बड़ बढ़िआँ मरि गया मर गया। किया मतलब समाजसँ अहाँके एहन मतलब एहन तब नहि भऽ सकै छै ककरो जान चलि गेलै आओर समाज कहतै बड़ बढ़िआँ, किया समाजमे अहाँके दुश्मनी अइ सबसँ? समाज आइ चैते जे आइ गार्जियन ओकर घरपर नहि छै, बच्चा छै, तकरा बच्चे लऽ कऽ ने हम कोर्ट दौड़ी, कोनो एफ I R करबी, या गार्जियन औतै औबे करतै, खबर हेतै एबे करतै, तकर गार्जियन पर समझि लेतै। तात्काल तऽ बच्चाके लऽ कऽ सहारा ना चाही, परिवारके लऽ कऽ कोइ समाज नहि गेल। जखन जखन ई झगड़ा भेल छलै तखन अहाँके कोनो? पटनासँ हम फोन करै छी जहाँ एको समाज 4 समाज कनि आबिके कनि पेशेंटके आबिके देखू, कोइ समाज नहि टसकल। अहाँके जे 2टा बच्चा सब अइ ओ सब छलै जखन लड़ाइ होइ छलै तखन? पर्सनल फोन कऽ कऽ पर्यन्त जहाँ एम्हर हमरा परिवारके तऽ ई आप बीती बतेलथि है। और ई की नाम है अहाँके? एम्हर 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 ठाढ़। नीतीश कुमार मंडल। नीतीश मंडल। तऽ जखन अहाँके माँ माँ सङ्गे झगड़ा होइ छलै ने, अहाँ सब सङ्गे झगड़ा होइ छलै तऽ अहाँ कतऽ रहियै? हम घरे पर छलियै, घरके अन्दर पढ़ाइ करै छलियै। ओ टाट लगाबै लए एलै तऽ हम मम्मी कहलकै बौआ अनिया टाट लगा रहल छै अपना जमीनमे, एकरा किछु कही। तऽ हम कहलियै एखन किछु नहि कही, ओकरा टाट जतऽ लगाबै छै लगाबऽ दीही। तऽ आबैमे ओसब मतलब नहि मानलक, रगड़ा रगड़ मतलब हमरा जमीनमे लगेतै तऽ मम्मी तऽ बजबे करतै कि हमरा जमीनमे नहि लगाउ, तऽ मना करबे केलकै। तऽ ओ आर एम्हरसँ धक्का धुक्की करनाइ स्टार्ट करि देलकै। तऽ ताहिके बावजूद हमर प्लानिंग केलिए कि एहि टोलपर जे एगो मास्टर साहेब छै जयप्रकाश मण्डल, तऽ ओ आर कहलकै पंचके बैठाउ, तऽ हम कहलिए ठीक छै। तऽ ओ आर जयप्रकाश तब तक जाइ छलै राशन लऽ कऽ अपना घर, तऽ रोडपर रोकि कऽ ओकरा कहलिए भैया एना एना बात छै, तऽ अहाँ के निर्णय लै छियै? तऽ हम ओकरा जेना जे हिसाबसँ समझेलिए ओहि हिसाबसँ ओ समझि गेलै बातके। तऽ ओहि टाइमपर ओहो मास्टर साहेबके बात समझि गेलै। तऽ ओहि मास्टर साहेब जे कहलकै एतऽ टाट लगाउ, तऽ कहलकै ठीक छै हम लगायब ओतै टाट। तऽ ओहि टाइममे ओहो टाट घुसका लेलकै आ मास्टर साहेब ने जहाँ अङ्गनासँ पाँव बढ़े निकाललकै बाहर तहाँ ने फिरसँ ओ आबि गेलै खण्ठी लऽ कऽ खुट्टा गाड़ि लए। हमर मम्मी रोकऽ लगलै, तऽ ओकर दुनू बचिया जे छै शिल्पा कुमारी आ सपना कुमारी से मतलब पप्पाके सनका देलकै कि पप्पा मारू, नहि मानैया एना। तऽ ओकर पप्पा मुड़ियल आदमी छै, खन्ती लऽ कऽ वार करि देलकै। तऽ हम भागि गेलै तब तक बचाबै लए, तब तक एकरो ई उंगली जे छै एहिपर मारि देलकै खण्ठी। एकरो अभी तक पैसा दुआरे इलाज नहि भेलै आ एकरा एकरो घायल करि देलकै। तकर बाद हमरा गेलै मतलब जे घरमे माल बान्है छियै ओहि घरमे हमरा गेलै कंठ चापि कऽ मारै लए। तऽ सब मतलब तकर बाद फेर वएह भैया अयलै वापस, तऽ ओकरा रोकलकै। तकर बाद हमर मम्मीके देखै छियै हालत, तकर बाद फेर ओकरा हॉस्पिटल हम लऽ कऽ गेलियै। कुल मिला कऽ जे बात छै ओ देखिए रहल छी आओर कहबे केलहुँ हँ जे ई जे टाट छै ओकर उम्र 1 सालके होइत छै। आओर समस्या ई छै जे समयपर आदमीके जे छै ने से पेटमे अन्न सबके पर्याप्त जाय लगलैए, ककरो कोनो चीजके दिक्कत नहि छै, तऽ ओ जे पर्याप्त अन्न जा रहल छै ओकर गर्मी कतहु ने कतहुसँ तऽ बाहर अयबे करतै। तऽ बढ़िआँ छै, आब एकटा खून भेलैए आओर एकटा खून पचेनाइ कतेक सहज छै वा कतेक मुश्किल छै से आब बुझथुन। ई जमीन ओहिनाके ओहिना छै, टाट ओहिनाके ओहिना रहतै। आओर एकटा परिवारसँ तऽ एकटा माय गेलैए तऽ माय गेलै तऽ पूरा परिवार बर्बाद भेलै। आओर दोसर परिवारसँ जे जे पति पत्नी छथि, जे साय दुनू गोटे छथि, सेहो आब जेलमे छथि। आब कतेक दिनपर हुनका सबके जमानत हेतनि, कतेक दिनके सजा हेतनि आओर हुनका लोकनिक परिवार आब कोन तरहक रहतनि से रामपट्टी जेलमे रहिकऽ आब ओहो सब एहि बातके आत्मचिन्तन जरूर करथिन जे ओहि दिन जो कनेक हमरा सब एक रति नरमी देखेने रहितियै तऽ शायद हमर परिवार नहि बिखरल रहैत, ओहो परिवार नहि बिखरल रहितै। आओर वएह बात कहलहुँ हँ जे पेटमे जखन पर्याप्त अन्न जाय लगै तऽ ओकरा सही दिशामे ओकर ओहि ताकतके जे छै से इस्तेमाल हेबाक चाही। ई जमीन भऽ सकै छै एक धाप हिनकर ओम्हर निकलि सकै छलनि हेँ, हुनकर एम्हर निकलि सकै छलनि हेँ। तऽ जरूरत छै जे सामाजिक स्तरपर जे मुखिया सरपञ्च होइत छथि ई हुनका लोकनिक नैतिक जिम्मेदारी बनैत छनि जे अगर अहाँके एहि दुआरे सरकार गठन केलक हँ, अहाँके एहि दुआरे पद देलक हँ जे छोट छोट जे समस्या छै ई समस्या अहाँ सब हल करियौ, नहि होइ छै तऽ अहाँ सब थानाके ई बात अग्रसरित करियौ, ओकरा एहिठामसँ अग्रेषित करियौ जे एहन एहन तरहक समस्या हमरा पंचायतमे भऽ रहल अइ, हमरा गाँवमे भऽ रहल अइ आओर एहिसँ जे छै से जान मालके नुकसान सेहो भऽ सकैत छै। लेकिन दिक्कत ई छै जे पद पेबाक लेल नानान तरहक तिक्रम तऽ करैत छथि लोकसब, लेकिन पद भेटलाके बाद जे छै से ओहो सब पद पाबिकऽ चाहे जाहि तरहक पद होइ, जतेक टाके पद होइ, ओहो सब अपना मस्त भऽ जाइ छथि आओर जे निष्कर्ष निकलै छै, जे ओकर परिणाम होइ छै से एहने होइ छै। आओर ई सर्वथा जे छै से अनुचित छै, कारण एहि दुआरे जे ककरो जान चाहे ओ केओ गोटा रहै, जान सभक अमूल्य छै आओर एहन तरहक चीज बिल्कुल नहि हेबाक चाही छलैए। कारण एहि दुआरे जे कहबे केलहुँ हँ ई जमीन ओहिना रहतै, ई घर ओहिना रहतै, ई टाट ओहिना रहतै। एहिठाम जे नुकसान भेलैए ओ दूटा परिवारके नुकसान भेलैए आओर जतेक भीड़ दौड़ैवलाके होइ छै ततबे खेहारैवलाके सेहो होइ छै। तऽ उजड़लै दुनू परिवार, एकटा परिवार जे एहि दुआरे उजड़ि गेलै जकरा जबरदस्ती उजारल गेलै, जकरासँ ओकर प्राण लऽ लेल गेलै, आओर दोसर परिवार एहि दुआरे उजड़लैए जे ओ एकटा कुकृत जे छै से केलथि हँ। तऽ जे कुकृत केलथि हँ तिनकर जे अंजाम छै से हुनके भुगतऽ पड़तनि। आओर खास कऽ एहन एहन घटनामे हमरो सबके बेर बेर एहन तरहक बात अबैत अछि जे जतऽ कोनो घटना होइ छै ततहिए मीडिया पहुँचै छै। हम अहाँके फोन केने छलहुँ हँ, हम जी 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 माने हम अपना आपसमे कोनो गप करै छी, एखन विपत्ति पड़ि गेल, हमरा माँ हेर लेलक, हमसब तऽ कनबे करब, रोबे करब आओर कोनो बात जे करैत रहै छी तऽ ओ सुल्फा सपना छै हुलकी मारैत रहै अछि। आइ गाली पढ़लक हन, की कहलक हन, एकटा खून लेलियो एकटा खून आओर लेबू, से किएक लेतै एकटा खून? पहिले हुनका कहि देबनि जे पहिले नहि हुनका नहि एक सेकंड नहि नहि हुनका हुनका कहि देबनि जे पहिले एकटा खून कही माय बापके पचा ले, ताहिके बाद दोसर खून। हमरा जे खूनके बदला हमरा खून चाही। हम समाज पर रहि गेलहुँ, समाज नहि लोक किछु निर्णय केलक तब हम ऊपर पहुँचलहुँ। आब ऊपरसँ हमरा ऑर्डर किछु आबै अछि, ऊपरसँ जे कहतै हमरा तू खून ले तऽ हम खून लऽ लेबै। ई आक्रोशित जे छै से ई आक्रोशित लोक छै, जकर नुकसान होइ छै ओकरामे आक्रोश जरूर रहबे करतै। आओर जँ ओहन तरहक खबरि ओहिठामसँ अबै छै या बात निकलि कऽ अबै छै जे एकटा खून भेलैए आओर लेबो, तऽ कुल मिला कऽ पहिले एकटा खून तऽ पचा लेल जाय, ताहिके बाद ने दोसर या तेसर। एकटा खून पचेनाइ कतेक सहज होइ छै से तऽ माय बाप जेलमे छथिन, ओ हुनका पता लगतनि जे खून पचेनाइ कतेक होइ छै। तऽ कुल मिला कऽ स्थिति जे छै से लगातार मिथिलाके विभत्स भेल जा रहल छै। और हमरा सब कहबे केलहुँ, एक सप्ताह हमसब बिना कोनो मर्डर, बिना कोनो रेप, बिना कोनो छीन झपटके खबरि हमसब नहि सम्प्रेषित कऽ सकै छी। तऽ ई एठुनका जे छै से संगठित वा असंगठित अपराधके स्थिति छै। और बड़ा अप्रिय लगैत अछि जे बेर बेर हमरा सबके एहने एहने कतहु हत्या, कतहु गोली मारनाइ, कतहु एहन तरहक खबरि हमरा सबके कवर करऽ पड़ैत अछि जे शान्तिप्रिय ई जगह छलै और ओहि जगहके पता नहि ककर नजरि लागि गेलै। खैर, एहिपर जे पुलिस प्रशासन छै ओ उचित अपन संज्ञान लए रहल छै। जे परिवार संतोष जतेलनि हेँ जे पुलिसिया जे कार्रवाई छै ओ बिल्कुल सही दिशामे जा रहल छै। और उम्मीद करै छी जे एहि घटनाके जे दूधसँ दूध और पानिके पानि जे चीज़ होइ से सही निकलि कऽ आबै और जे पीड़ित पक्ष छथि हुनका न्याय भेटनि।